जग में चंगा सब भया बहु से जीता न कोई माँ बाप के सेवा बाद में बहू के सेवा पहले हो कबीरा बहू के सेवा पहले हो बहू के सेवा पहले हो कबीरा बहू के सेवा पहले हो बहु देवता की जय बहु देवता की। ए हमर चाइनीज कनिया, ए उठो ना, भोर हो गया है। कौआ अंगना में बजै है, मैना चुचुआई है आ कोयल कुकुआई है। जल्दी उठू ना आ चलू ना, फ्रेश हो आओ ना बाड़ी में। बहुत टाइम हो गया ना? हाँ, टाइम भ गेलै। सूरज जे है हमरा घर के पिछुआत में चलि गेलै। उठू उठू, चलू फ्रेश देर हो तक अबै। सोए रह गए, पता ही नहीं चला। अहाँ तक जे है सुते के आदत है ज्यादा नहीं, चलू ना जल्दी। अच्छा, फ्रेश होने किधर जाएंगे शाह जी? वएह ने कहै छी अहाँके, जे बाड़ी में जेबै, बसबाड़ी वाला गाछी में फ्रेश हुए ला। जंगल में? हाँ। श्याम जी। हैं। आपके घर में शौचालय नहीं है? शौचालय कहाँ से एतै? अरे हमर बाबूजी जे छै ना से बसबाड़िए में जाकर फिरै है, हमहूँ फिरै छी। हाँ। चलिए, क्या करेंगे, तो घर में बैठे बैठे बोर होते रहते हैं। उधर अच्छा अच्छा हवा खाएंगे। हाँ, थोड़ा चलिए ना। घूमेंगे फिरेंगे और फ्रेश भी हो जाएंगे। चलिए। चलो चलो। श्याम जी। हाँ बाबूजी। थोड़ा जूती डाल दो पैर में। आहा हा, बाप रे, अरे यहाँ कहबै आ हम केना ने जूती डालबै? पैर लाओ, पैर लाओ। हाँ, डालू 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 ये। श्याम जी। हमर चाइनीज वाली कनिया, डालू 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 ये। थोड़ा ही बांधिए तो। जा, डोरी खुगल है यहाँ के। ई किया यहाँ खोल के सुतै छियै ये? ये सोने बांध में के किया नहीं? सोते टाइम कंफर्ट नहीं रहता है ना, इसलिए खोल लेते हैं। हमरा कहे के चाही ना रे, केनो केनो गिद्ध के हम जे है करकरा के बांधि दै छियै, बुझली? जेना अपना सब बियाह कलिया में गठबंधन केने रहियै। चलू चलू। चलिए ना आप आगे। आगे आओ, आओ जल्दी आओ। हाँ, अखनी लबै छियै हम बोतल। नहीं छोड़ा। हाँ। उ हमर बोतल है, हम जाइ छी ओइसे मैदान तरफ। आइ त तू चलि एला ना झाड़ा फिर का, हैं? अब हमर बहू जेतै झाड़ा फिरे की हमर चाइनीज वाली कनिया। और चले। बर्तन नहीं मिललो तोरा के, कथी लए डुबा के डिब्बा लै छी? गै, डिब्बा हम खा जेबौ। हम्म? आ काहे हम झाड़ा फिरे ना अबै छै कनिया तऽ फेर दऽ देबौ डिब्बा की। चल चल चल। चले। ए, छोरा, हाँ, चलू ना, लेट होइ है। कतऽ से लऽ के चलि आयल चाइनीज बहू के? जी। हाँ, बाबूजी। गए क्या? हाँ। जंगल में जाएंगे ना तो मेरा ये ड्रेस गंदा हो जाएगा। आ से तऽ गंदा भऽ जेतै, बसबारी में बहुते लोक रहै झाड़ा फिरने, बुझलियै? आ खोखरा वाला जंगल से लटक जायत। इसको खोल के इधर ही रख देते हैं। हाँ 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 हाँ, एतै राखू, एतै राखू जल्दी। रे देखियौ छोरा। देखियौ। चलू। देखियौ कहाँ कतऽ से। हाँ, रख दिया, रख दिया। रे छोरबा। ये बुढ़िया उधर गे। रे मुंसा, उ तोरा पर फेंकलक त तू हमरा दै छी? मुंसा जो तोरे गे। गे मगिया, आइ मुंसा के साया दलिया। कहाँ कतऽ से चाइनीज बहू के उठा के लऽ के चलि आयल? नंगा पुंगा जग भैया, अब देखे से मूरख होय। अरे नंगा पुंगा जग भैया, देखे से मूरख होय। अरे तू नैनन के छिद्र से अब बचा ना जग में कोई रे ढोरबा, अब बचा ना जग में कोई। कहाँ कतऽ से तू चाइनीज बहू के लऽ के हमरा ई केहन कहाँ कपड़ा सुनाबै छै? हैं? बाबू, बाबू, ई फैशन है, बुझला की नहीं? अरे ई कोन फैशन है रे? चाइना में अहिना पेरे है लोग सब ने। अरे तै के मतलब की ससुर के आगे ई सबटा नंगटा भऽ जेतै? हैं? है अहाँ देखते ना। यही लेना था तो बोलना चाहिए था ना, ले लो। अरे अरे हमर गमछा ले, गमछा। आइ मुंसा आँखि कोने पुराना तू हाँ, तू तो के बाप रे तकै छै। बाप। हैं? आ रे, मगिया, इतनी है, ठीक देख, से रख। अरे पागल लोग है। अरे छोरबा, तू समझाबै किया नहीं छै मगिया के? समझा तो रहली है ना। हाँ? क्या समझ दिया नहीं हम गलती कर रहे हैं जो नहीं नहीं नहीं। कोनो गलती करै छी। अरे अभियो झाँप रे, अभियो झाँप। छौड़ा त और झाँप झाँप। क्या दिख रहा है मेरा जो झाँपे? हाँ, आ मौगी जो ना ओने। ओनिए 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 रहू अहाँ। ये मांग ले। ये हम नहीं है बाबू। ओने रह। कपड़ा लोग दे मौगी, तू अपन साल दी ना, तू अपन साल डाँर में तनी बान्हि लेतै। कपड़ा कौन हैं? लगले रहे? अरे बाप रे बाप। ले मौगी पेन। ए, तमीज से बात किया कर, ठीक ना? अरे मुंसा साल नहीं औरत के आ न पेरतै। कम से कम तो कपड़ा डारो में ले लपेट लेला कही रे। कहीं ना लपेट ले लगे मेगे में। लाज लिहाज सबटा उठा के पी गेल। लो इधर लो। ले मेगे में। अरे मुंसा देखी केना कर छौ मौगिया, हमरो नुआ फटा के फेंक देलक कि ने। चलो ना सैन जी। सबटा अक्कर चस्कल है हो, ई छौड़ा खाली चस्काबै है। छौड़ा एहि ड्रेस में रहत त घर में नहीं रहत देबो। लोक जो जता जाय में त हमरा बाप के तू नहीं रहै देबी। नहीं रहत देबो गे में। ई सौंसे उघार के रखने छौ हमरा, देखत सर समाज के लोग त हमरा। किधर किधर क्या दिख रहा है मेरा? हाँ? ई तोरा कपड़ा छोट तुम सब ये सब की बोले जा रही हो तुम? कहाँ कुछो ई छोटका पैंट है, छोटका कुर्ता है, त फेर दिखाए कथी के कथी देखाइ छी? तोरा हम कहै छियौ। बूढ़ भलो हमरा कोनो अलग देखाइया, हम सौंसे देह झपने रहै छी। सैन जी, देखी देखो तो हम घूंघट नहीं किया है क्या? हाँ? एहि तरीका हमर बाप हमरा बहू के मुँहो तक नहीं देखलक आ तोहर बहू हमरा टंगड़ी देखैत रहौ। हैं तोरा ई बाबू, मजाल। अरे ई घोर तो हमरे गला पर बेचारी तो नहीं है, नहीं तो वही उदाम नहीं चलै छलै, बुझल है कि नहीं? ए छौड़ा, एहन कोन तोर बहू रौ, एहन केहन हो कोन? ए बौआ, हैं? तू चुप रह, हम कहै छियै। ए छौड़ा, अगर एहि घर में रखबी बहू के तऽ हमरा नियम अनुसार चलऽ पड़तौ। जेना हम बेटी पुतहु ककरो छलहुँ आ बेटी पुतहु नहि छी, तेना कहियो ओकरा रहै लए। ई नचनिया रहै जे रहतौ, ई चाइनीज के पुतहु नहि तऽ हम नहि रहऽ देबौ घर में। बाबू की भेलै रौ? अरे वो सूखा पहिनावा ओनावा अहिना लोग पेरै छै, बुझल कि नहीं? आ अपना सबके अलग है पहिनावा ओनावा। रौ केतनो रहतै तऽ मिथिलांचल में जे होइ है उएह करतै ने रौ। हैं तू देखै छी कि नहीं अखन गांव घर में केना रहै कन बेटी ये मेरा पुतोहु? पर्स लेके आइए ना, सिगरेट का अमल तेज हो रहा है मेरा। हाँ देख लियौ, देख लियौ। एक मिनट में आता है, बोतल को पकड़ो। आइ तारीख हम बीड़ी के हाथ नहीं लगेलू, अकर बहुत सिगरेट पर सिगरेट पियत। रे मुंसा, हैं? एक बार मुंह देखाबी रे समाज में रे। इस पर्स में नहीं होगा, मेरा हैंडबैग है उसमें होगा। दूसरा वाला में। हाँ, अरे अरे हाँ। हैं, देख लियौ केते गुलामी ए कर मौगिया, रहल है तू हमरा घर में सिगरेट दारू कर में? हाँ? हम सब एगो बीड़ी के नहीं हाथ लगबै छी। हाँ बाबूजी आ गया। अरे बाप के गुलाम, ये पकड़ो ना। की कहै छै? एना शरम नहीं होइ छौ एको रति? हाँ? जे my बाप के नाक टिक कटबै छी गे my के मे। अरे झाँपो दही न रे रंग ढुकौ ना। देख लियौ, देख लियौ ससुर के आगे सिगरेट पीते। घुर ओने घुर जाओ ने। हमरा की, हमरा तऽ देखल नहीं जाय है। छै। हाँ, हम तऽ ताकै छी झाँइ उठि जाय ये हमरा मौगिया तऽ। झाँप ने ना को। देखते मात्र झाँइ उठि बुद्धि जाय। देखो मेरे को गुस्सा दिला रही है तू। सब एकटा आँखि बंदे कऽ के राख, अब कऽ के लऽ एलियै तकरा हम फेंक दियै। तऽ तू सिखबही ने मिथिलांचल के परंपरा, मिथिलांचल के कोई साजी। बेटी एना रहै हाँ। छै? अरे चाइनीज के छियौ आ कि कतौ के छियौ, तू अपना नैहर जैतै तऽ चाइनीज बनतै, लेकिन मिथिला में अयतै तऽ मिथिलांचल के बहु बेटी नाहित रहतै। डार्लिंग से सीखते सीखते सीख जेतै ने। रे रोक ठुकौना तऽ तोरा सिगरेट आनि कऽ देलही पियै लए कि सिखबही तू? सुनिए ना। हाँ। आप अपने बाप से माचिस मांगो। बाबू छलाई दहक तऽ हमर कनिया सिगरेट धरेतै। हमरा लग नहीं हो, जो जो ओनिए रह। रे बेसर हमरा- माँ कुरमा हा। मांगो ना। कोई नहीं है नहीं करे छलाई। में अरे मांगो ना, अमल तेज हो जान रहा तो है जे मेरा। यहाँ ई रोग ढुकौना होइत रहत तऽ चोरिया घर में के नोन चटा कऽ मारि दितियै रहे हम। गए मौगी, तू सलाई की के लिए घूरा जे लेसली ही। सलाई नहीं मिलै है। आउ इधर आउ आउ। हे छोरा, खराब बात भऽ जेतौ एतऽ रहला। हमरा बिछौना अपन नहीं बैसे दे। जो ओने मुगिया के लऽ कऽ। ए मोगिया कतऽ जेतै गे, कतऽ जेतै? छौड़ा कहि देलियौ खराब ओहिना बात ने भऽ अरे जेतौ कहि ना। देलियै हन। अमल तेज हो रहा है मेरा। लू धराउ। अरे मुंसा रे मुंसा, अरे रंग ढुकौना केना रहबै हम तो जे देखे छी तो बीपी हाई भ जाए है हमरा अपने। धरल। नहीं बुत गे गया। मुगिया फेंक दे एकरा। ए don't touch me. चलो चलो। अरे बाबू, छोरा, अबै छियै हम बसवारी में से कनिया के झाड़ा फिरा कऽ। अरे छोरा, हाँ। बसवारी दिसे नहीं लो जइहे गे में, सब लोग देखत हमरा अंगना में तो मेला लगा दे। ए छेरा, हैं? कहीं डार में बांध ले तो, कहीं आखिरी बार बांध ले तो डार में। ए तुम अपने पिछवाड़ा में बांधा करो ना। हाँ हम मेरा किया क्या दिख बांधू? रहा है जो? हम किया ए बांधू? मौगिया, तू सुन, हाँ। देखी त हमर बुढ़बा भरि दे के पेन्हने छै, हमहूँ झपने छी भरि दे के, हमर बेटो झपने य। ई तोरा नहित नै उघारि के चलै छै, गर्मी फुकने छै। खोल के चलेंगे तभी तो इस पे खाद पानी चलेगा। देखने में लगेगा। देख हाँ? लियो, तुम लोग देख ढक के लियो। रखते हो। हमार बाप के ग्लास खराब हो जात। चलो चलो चलो, आओ। बाप रे। चलो मुंसा सब इज्जत प्रतिष्ठा पानि में। हेलो, हमारे उधर से ना मेरे लिए ना चिल्ली बना के रखो। चिल्ली की होय है रे? निपले नहीं, हम गरम पानि मुंह में ढार देलियो त फेर कहती। जकरा झिल्ली कहै छक ना। सिया जी। हाँ। चाउमीन चिल्ली जो बनता है मेरे चाइना में, हाँ, वो खाने का मन है, बहुत चाइना का याद आ रहा है। ई चिल्ली की होय है रे? हयौ, उ अंगना में चाली बुलै छै, ओकरे त कहै छै। क्या बोल रही है बुढ़ी तो? वो चीज के नहीं, त एकरा झिल्ली मतलब जे है अथी के बनबै है चाउमीन। चाली नहीं नहीं रहो के। अरे हमे राखि देखलहुँ हन। बना के जिंदगी रखो में तो आज खेलू हमको नहीं। अपने ना आई चिल्ला अपने चिल्ली यहाँ का की बहुत होय याद आ रहा है है। नहीं जाए। मौगिया खाय ला बना के छौरा खिए तो तोरा, हम दुनू परानी नहीं। तो निकलो घर से, भागना निकलो। रचना पहले बना चलू के ना। देगा। पहले झाड़ा हमरा पर पट्टी पर से हमरे भगेतौ तो खाली होके तोरा हम ई आएंगे। मजाल रे। उधर से खा मने के मुड़ी घुमा के तो बतिया ना। उधर से खाली एगो होके बेशरम छै। उधर से जो खाली होके आएंगे, हाँ। तो ये बूढ़ी हमको इधर भरेगी नहीं, हमको चिल्ली खाने का मन है। त एबै तब ना, चलू ना पहले। तैयार पहले करके रखना निकास बारी बुढ़ी। हो अबै है। निपले गरम पानि धो देबौ थुथुन पर। गर्म पानी नहीं पीते हैं हम, कूल कूल ठंडा ठंडा पीते हैं, ठंडा। चलू ना। ई अनरिया दनमलहा होइता हमरा कुपत्र में हम नेरहा निकलत त कटिबा के त हम जहर खिया दितियै रहे। चुपचाप रह। आगे मारे मुंह ना सा। चलू चलू जल्दी बना के। ओए, मेरा कपड़ा उधर फेंक के रखे हुआ है, गंदा होने के लिए हम उधर नहीं ले गए उसको। आए बुढ़ा, जेबी में रखा इसको, ऐसा फेंकेगी बहुत मार मारेंगे। भाग रंग दुगो भाग मौगिया। देखियो देखियो, जी। हमरा आगे में आबि के खड़ा भऽ हमको गेलै। लगता है ना तुम्हारे माँ बाप को ना चाइना वाला फाइट चाहिए। नहीं, ये बात नहीं करियो, हमर my बाबू है आ ओकरे कोख से हम जन्म ले रहियै। एहि बोलो दुआरे- चिल्ली बना करके ई लेके कहाँ जा रहा है? बुढ़े को बोलो अच्छे से संभाल के रखेगा। ओ इसको संभाल के रखो, हम सीताराम सीताराम सीताराम। देख लो। ठीक, सीताराम। अरे हमरा कन्या के घघरी काट में रख। ठीक है चलो। जे होगा सेवा से हम चिल्ली बना के रखना, ठीक ना? हमारे अभी खाली होके चलो। बचिया के बेटी रे मुंसा। की भेलो? तऽ ओकरे सोगे मरबौ। आब लोक बेटी पुतहु आनै छै घर में सुख के लेल, हमरा तऽ दुखक कारण बनि गेलो गे my गे। देखी my. देखी, आई गो के बुता दल के पूरा देख लीही। अरे बाप रो बा, कमालो सब नहीं है से हो हेर के हम पड़ रहू कतौ। ई देखक, ये कक्कर है, ई तो मोगिया के घंगरी है। इएह ओढ़ के ऐसे बढ़िया सुति रहै छी हैं, ताकि गर्मियों देत बढ़िया से। अरे बाप रे बाप, बाप रे। हाँ देख लियो। अरे तोरी बा, जिंदगी भरि रहलू बुढ़िया के घंगरी में, ओते गर्मी नहीं बुझायल, लेकिन एहि मोगिया के घंगरी में एते गर्मी छै से मन आइ तृप्त भऽ गेल। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।